भौजी ये ए की भेल भैया चल गेल के कथी भैया गेल कथी कहै छै हमरा कल के कपड़ा पिन्ह के आबै लए जेतै हटिया सठिया गेल छै ए दिमाग यऽ कि उड़ि गेलियै साफे भैया कतऽ गेलियै भैया के कथी कहै छै ये भैया कतऽ गेलियै ए राख दिया बड़ भारी छै अरे बहिन कतऽ कहाँ से उठा कऽ लाबलकै हँ की कहै छै भैया चलि गेल शान्ति चौक ओना जेबै हम नहि जायब अहाँ संग यहाँ की करऽ जेबै ओहिठाम प्रसादी वितरण होइ छै मेला लगल छै कथी ले जेबै नहि जायब मारतै हमरा ओ तेरी बा भैया गेल यऽ हटिया कथी तऽ मन तते जरैया ने अरे देहमे कथी ले भिड़ै छै ये भैया गेल हटिया कतऽ ने चलि गेल छी ताहि खातिर एलियै ये हमरा ले तऽ सटियै ल लाज नहि होइए अहाँके करती अते काहे बाप रे ए, ई बहिर तऽ बहुत देखलियै एहन जुआल बहिर हम कतौ नहि देखलियै आ गेल छै ओतऽ उ कोदारि पारै ल जन छलैया एकटा शान्ति हटिया कहलकै जेबै साँझ के तरकारी और लाबै लए हम कपड़ा लगा के एलियै हँ उ शांति अपना टोल के पड़ोसिया जे छै उ ओकर बेटी धतेरी भला मनातन कोन कहाँ आइ की भेल कपार दुखाइया गोटी लेबै सुलवाय होइ छै सुलवाय कहै छै भैया गेल या शान्ति हटिया तरकारी पेट लाबै में लए दुखाइया धत, कोन कहाँ लोक साहे पाला पड़ि गेल जतरा हमर ये खराब भए गेल की कहै छै नहि कहै छै भैया गेल हटिया ओ हमार छोटका जे छै दियर छोटका नहि बड़का बड़का माछ वाला एकदम टेरना रहै छै से बड़का या छोटका आ माछ पालै छियै नीके लागत माछ या ने भैया के माछ वाला भैया कतऽ गेल आ गेल छै लोकी लोकी ही गेल ओ गेल छै हमरा एठिन नहि रहैया एकटा ओकर भैया के पार्टनर जे रहैया आगो ने बाप गो खून क्या देलक गो बाप गो दिमाग के घुस के आगे रख देलके बाप आब हम केना ये बौरिया छोड़ के चल गेल कानै छै मेमोरी हैंग भए गेलै हमर आँय? एते ये बजबै छियै केना के की करैया भैया राख तऽ केना के के राख? मर गेल धत तेरी। यहाँ के माय मरि गेल नैहरा मे सास मर गेल कपार खा गेलै हँ सबटा लोग हँसते सुनते एते दूर मे ए भैया गेल शान्ति हटिया उ गेल छै ट्रैक्टर वाला छलै आइ जन छलै 10-15 टा गेलै भात लए कहलकै कऽ पढ़ल लिखल छै लिखियो दै छियै तब बुझि आर ला आय आय कथी लिखै छै हाथ पकड़ै छै यौ कथी लिखै छियै हाथ पकड़ै छै हाथ कोन एहन हाथ पकड़ै देखमुख छी छै। तोर हाथ पकड़ै छौ अहिर बहिर के हाथ पकड़ि के की करबै हम हट सोच कर भैया कतऽ गेल आइ कतऽ से देखियौ ने गे भैया ई तऽ भैंस भैंस उठल भैंस ओतऽ नहि देखै छै बान्हल छै गो बाप बजैत बजैत अतरी सुखि गेल हमर गो बाप गो केना के एते बजबै लए सीखना छै जनी जाइत कोन गाम के छियै हौ बाप ये चोरबै वाला कोन रे आ ना ना जेबै चोरबै ला आय ले निके भेलै बना आय हमर भैंस नहि बान्हल रहतै ना ना चल कतऽ ससुरा या नैहरा या कोन अहिरा बहिरा गाम के छियै हमरा गाम में एकरा अथी गाम में छै। अथी कथी छै हँ रेलवे प्लेटफार्म छै गाम में बजा के जान मारि देलकै हमरा गाम में नहि हमरा गाम आ हमर गाम छै इंडिया में छै ने रेलवे स्टेशन शांति हटिया जबही तरकारी लाबै लए भैया कहने रहि जाइ लए जबही सरकारी ऑफिस की करे जेबै सरकारी हॉस्पिटल की करऽ जेबै ऑफिस की करऽ जेबै की भेल ये आँख भूत तूत लागि गेल ये यार सजवाइन कहना ले लेबै आ देखै नहि छै लत्ती छै काल फड़तै तब अहाँ के दए देब एकटा लत्तिये के मुड़ी खोटि कऽ तावत छौंक कऽ खैया आइ कदीमा के जेबही? मुड़ी खाइ छै हटिया जाइ छियौ पैसा कौड़ी छौ ला तरकारी ने नहि एबो बड़े बजलही तू ये हटिया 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 हटिए।